जाति के ब्रांड बहुत रास वीडियो या बहुत रास पेज एहन है कि जाति के ब्रांड के नाम पर चलिए। ओतबे नहीं, बहुत सारा गीत जे से जाति के नाम पर बनी ब्रांड के नाम पर, सब कहते रहे कि हमर जाति ऊपर, हमर जाति ऊपर, एना ओना ओना। हम जातिवाद के समर्थन करै छी आ नहि कोनो जाति के नाम लऽ रहल छी, लेकिन अहाँ सब देखैत हेबै एहन एहन पोस्ट आ एहन एहन गीत आ एहन एहन पेज बनल कि जाति के नाम पर बनल। तऽ चलू आइ कनि ओकरे समीक्षा करऽ जा रहल छी। वास्तव में ओ की जाति के सपोर्टर रहे? उ व्यक्ति जे जाति के ब्रांड बनौने, अपने आप के ओहि जाति के ब्रांड कहबैया, पूरा ओहि प्रकार के पोस्ट डालैया, ओहन एगो छवि बनौने, ओकरा नजदीक में जाकर देखियौ वएह जाति जे जाति के ओ ब्रांड है, आसपास के जे ओकर गाँव हेतै या मोहल्ला हेतै ओकरा जरे वएह जाति के, दोसर जाति के छोड़ि दियौ, ओकरा अपने जाति के ओकरा जरे जे से एंटी चलैत हेतै, गुटबंदी चलैत हेतै, ओकरा ओ नहि देखऽ चाहैत हेतै। जब अहाँ जाति के ब्रांड छियै तऽ ओहो अहीँके जाति, तऽ ओकरा के लिए नहि देखऽ चाहै छी? छोड़ि दियौ ओते बात, चलू ओकरा अपना गाँवमे चलि आउ। ओकरा अपने गाँवमे जे अलग अलग भाग हेतै, चाहे अलग अलग वंश होइ छै, अलग अलग दियादी कहै छियै ओहिमे, तऽ अलग अलग वंश जे सेहो जे ओकरा कम्पीटिशन चलैत हेतै, झगड़ा चलैत हेतै, तऽ ओहिठाम कहबै कि अपना वंशके लेल ई लड़ाइ कऽ रहल है। चलू आब वंशमे चलि आउ। ओकरा वंशमे अगर ओकर अपन खास दियाद सब हेतै, 2 4 10 गोरा जे हेतै से, तऽ ओहिमे आओर झंझट हेतै। किया तऽ अहाँ सब चिन्तित छियै कि दियादके लेल कहावत है कि दियाद आ रहरी दालि जते गले तते बढ़िआँ। एक दोसर के दियाद में नीचा देखबै कोशिश करैत रहे, सब सोचैत रहे कि सब हमरा से नीचा रहे, एक दोसर से विभिन्न प्रकार के झंझट रहे, जमीन जथा के लऽ कऽ ई उ, तऽ ओहिमे तऽ अपना एंटी हेबे करी। आब चलू ओहो से नीचा चलि आउ, ओकर जे अपन सहोदर भाई हेतै, 2 भाई 4 भाई जे हेतै, ओकरा भाइयो में एंटी हेतै। भाइयो में जे कमजोर हेतै, आइ कनि दबंग हेतै तऽ ओकरा दबाबऽ के कोशिश करैत हेतै, ओकरा देखऽ नहि चाहैत हेतै। अहाँ बड़का बात पूरा जाति के ठिका लै छी, अहाँके खास जे अपन सहोदर अइ, जे एक खून के जाइतो अहाँके दियाद सब कुछ अहाँके, ओकरा तऽ अहाँ अपना मानिते नहि छी, तब अहाँ पूरा जाति के ठिका केना लऽ रहल छी? ई कुछो जाति के ब्रांड नहि होइया, बल्कि अपन एगो चेहरा चमकाबऽ के लेल एगो ओकर स्वार्थ के ब्रांड रहे। एहि प्रकार के जे पोस्ट डालैया तऽ ओकर नजदीकी आदमी तोरा जनैत रहे, लेकिन दूर दूर वाला नहि बुझलक। तऽ बहुत आदमी ओहि प्रकार के रहैया कट्टर, हर चीज में कट्टरवादी होइ छै, धर्म के नाम पर कट्टरवादी, जाति के नाम पर कट्टरवादी। तऽ कट्टरवादी जे सोच वाला है जाति वाला, ओ ओकरा साथ देलक, कहलक हँ ई हमरा जाति के लेल काम करैत रहैया, लेकिन असल में ओ जाति के लेल लड़ैत नहि रहै, बल्कि अपना ओ स्वार्थ के लेल लड़ैत रहै। आब कनि आओर जे से अलग प्रकार से एहि बात के बतबै छी, जेना नेतागिरी में चलि आउ तऽ बहुत सारा नेता जाति के ब्रांड बनबैया, जाति के संगठन बनबैया, विभिन्न प्रकार के मीटिंग करत, इलेक्शन अबिते हमर जाति एक हुए, हमरा जाति के अधिकार नहीं मिल रहा है, आरक्षण नहीं मिल रहा है, फलना नहीं मिल रहा है, संगठन बनेला ठीक है, ओकरा पछा पछा लोक गेबो केले, आ उ जे से कोनो ने कोनो पार्टी में तऽ जुड़ल रहे, आ ओहि पार्टी में जुड़ल है आ कहि रहल है कि एहि बेर हमरा टिकट मिल जायत, अहाँ सबके अधिकार के लेल हम लड़ि रहल छी। संयोग एहन भेलै कि ओहि पार्टी में तऽ कए गो दावेदार रहे टिकट के, आब ओकरा टिकट नहि मिललै। जे पार्टी के ओ एते गुणगान कऽ के अहाँ सबके सुनबै छल, माला जपै छल, एके मिनट में ओ पलटि गेलै, दोसर पार्टी में बुझायल कि हमरा टिकट मिलऽ वाला है, तुरंत ओहि पार्टी में चलि गेल। की बुझाइया? ई जाति के लेल लड़ै छलै, निहित स्वार्थ के लेल। हमरा जतऽ फायदा हैत हम ओतऽ जायब। झूठो मूठो के निचलका आदमी के बेवकूफ बनबै छल कि आब हमरा पछाओ, हम अहाँ लेल लड़ि रहल छी। कोइ अहाँ लेल नहि लड़ि रहल अइ, ओ अपना स्वार्थ के लेल, अपना पेट के लेल लड़ि रहल। श्री रामचरित मानस में लिखल है कि संतन लोग कहहि यश नीति, स्वार्थ लागी करहि सब प्रीति। फेर अहाँ कहबै कि जाहिमे संगठन कोन आधार पर होबाक चाही? कोनो जाति नहि, दुइए गो जाति आयल, एकटा तऽ स्त्री पुरुष जाइते ओ तऽ हेबे करी, लेकिन दुइए गो जाति सब दिन से एलैए, प्राचीन काल से रहलैए आ आबू वाला दिन में रहत, ओ मानव आ दानव। आब ई निर्णय कोन प्रकार से कयल जायत? जतेक सही मार्ग पर चलि रहल है ओकर एगो जाइते, आ जतेक गलत मार्ग पर चलि रहल है, दानवीय कर्म कर रहल है आ दानवीय मार्ग पर चलि रहल है, ओकर एगो जाइते। ई बात अहाँ गौर करबै तऽ हर समाज में अहाँके नजर आबि जायत। निगेटिव के एकटा ग्रुप होइ छै, गलत आचरण करऽ वाला, गलत खान पान राखऽ वाला या गलत व्यवहार करऽ वाला अपने आप छँटि जायत, आ जे संत विचारधारा के, सज्जन विचारधारा के, ओकर एगो अलग गठन भऽ जाय, ओ एक तरफ भऽ जाइए। हमरा विचार से अहाँ कतेक सहमत छी कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।